जे जनरेटर से ललकै पंगा ओ भए गेलै नंगा। तू याद कर ले, एते बात कह के जाइ छियौ हम, जे हम नहि छोड़लियौ तोरा, हम बुझलियै हम ई चमेटा के तोरा महगा नहि पड़ि गेलो। जनरेटर हाथा जनरेटर नहि छोड़लको तऽ याद समझ ले। के छलै छोरा बेचाराके मङ्गनीमे हम मारि देलियै। साइकिलके उठा उठा देखी पटकै छै, टूटि जेतै साइकिल। ओकर घर जेतै, ओकरा घरोमे ने मारै ओकर माय बाप, साइकिल टूटतै तऽ। अरे एतऽ सबके बोला लेलको ई छोड़ा, आ अपना छौ कहाँ जनरेटर? कथी खाली बोलेलकै तकर था नहि छै। हमरा तऽ कथी खातिर एहिठिना बोलेलको, हमरा तऽ ओहो न था छै। कहलकै चल बड़ गाछी तरमे बैठिह एहिठिना। आब की करतो आ नहि करतो थाहे नहि छौ। ई तऽ हमरो नहि था छै। अरे बा, अरे फोन लगा तऽ एक बेरी जनरेटर लग, कतऽ छै ओ छोड़ा? हेरा रह लगबै छोड़ा। देखी बाप रे बाप, सबके झाड़ना छै, सबके इंतजार में ते दुआर पर तो। आ कह हम दिक्कत कतऽ छै टोल पर बबल छी, कह जनरेटर से पंगा चाहे ना जनरेटर के तू चमेटा मारे ने तोरा हम बिन बिन लगा देलियो तऽ फेर कथी लेना? गो फोने न लगै छौ तहन से ट्राई करै छौ, फोने न लगै छौ। कथी करियो आब? कथी लए बैठल छै? तऽ चल, काम नहि छै आब। काम छै ने, सब काम। आँय? हमरा देखै छियै। गोर लागै छौ, गोर लागै छौ। हेलो, ए साहब। पीछे आके गेल रे भैया हमको। फोन की केने छी तू? गोर लागै लेल छी, अखनिये से बैठल छै। एगो भोरे से हम यार मोबाइल के नहीं हम भैया फोन देलियै। मोबाइल लियो भए गेल छै भैया, तब की फोन लागतै? आया देख ने तऽ पीछे आके हम गेल रहियै। हम नहीं बैठबै एहि पर, अखनिये से बैठल छै। या भैया आबे ओतऽ कथी बैठल छै? आबऽ ने। नहीं बैठबै। आबऽ ने। काम, काम की छौ से बोल, काम के बात। आया आबऽ ने, बैठल तब ने सुनबऽ काम कथी खाली। तू कहना तऽ सुनै छी, तू बोल ना, सुनै छ तऽ। अच्छा काम कही कही कथी कथी भेलो तोरा? एगो काम तऽ कथी किछो नहि छै। एगो हम इएह गप कहै लए चाहै छियौ जे 2-3 साल से हम देखै छियै रामचंद्र काका के अंगनामे ओकर छौड़ा सन घुरै छै ओ लड़की गोरे सोरे के छियै ओ जर जमान, हम नहि चिन्ह पाबलियै ओकरा। ए सर, ओकरा तऽ एकटा बेटा आ बेटी छै, तऽ वएह बेटा ओकरा बेटी हेतै ने लड़की, तऽ आओर तू केकरा दए कहै छी अते अथी करै छी? की कथी खातिर बैठेली पंचायती, किया बैठल छी? ओ बातके अथी कर ने, सोझे बोला लेली बैठा लेली भए गेलै। एगो हम पूछै छियौ, अपना गाम समाजमे इज्जत छै कि नहि छै? ठीक छै, तोरो बात मानलियै हम, अपन गाम समाजमे इज्जत छै कि नहि छै? तऽ हम पूछै छियौ, ओकर बेटाके ओकर बेटीके हम नहि चिन्है छियै? के नहि जानै छै रामचंद्र भैयाके बेटा जमान भए गेलै, ओकर बेटी जमान भए गेलै। ओ एकटा छौड़ी आओर जमान की छै ओकरा अंगनामे, से रामचंद्र भैयाके रामचंद्र काका के छौड़ा संग चौड़ी चात। सर काका छी कि भैया छियै? एगो देखू तऽ नहि तामस से छियौ, कहा जाइ छै भैया तामस गोटा से दाइ गो। तोरे तऽ तामस हौ। सही से बोल, भैया छियौ कि काका छियौ? काका हेतै एगो। सर भैया या काका, भैया काका कहै तोर छै। से आइए गेली गो। बोल बोल जल्दी बोल, ओते टाइम नहि छै। तू हाँ हम कहै छियौ, हाँ। आइ अपनो के समाज में छी, हूँ। काल्हि खेना रामचंद्र काका घर में लड़की आनने छै, कह अपनो रो भीड़ छै कि नहि छै कोनो समाज में? तू देखना छी छोरा जे कहै छ? रे हम तऽ नहि देखने छियौ। हमहूँ कहियो नहि आयल छियौ, एना बारा एबे नहि करै छियै तऽ हम देखबै केना करे? आ एगो भैया हम तऽ देखबे करलियै, बाध दिसन घुमै लए जाइ छलै आ तोहर आँखि सियल रहै छौ, आ छौड़ा छौड़ीके हम देखै छलियै कते घुमैत रहै छै, कान लऽ कऽ मोबाइल सटेने रहै छलैया, आ तू कहै छी हम देखबे ने करै छियै। आ झूठोरी के की बात करै छी? नहि सही में एना में रीति रिवाज गाम के खराब होइ छै ने रे। है छै ने, हमरो नहि देखल गेलै ना, तब हम आइ 4 आदमी के बैठलियो अपना दरवाजा पर जे ई बात की छियै। रामचंद्र के काका के छौड़ा जमान भए गेलै, ओ छौड़ी कतऽ कहाँ के छियै? लए के टहलैत रहै छै, बुलैत रहै छै चौरी चाचर में। सब से नीक हेतौ बियाह कहीं ने कर देतौ। ओ की बात छै तोरो काई खोल के बुझ ओकरा से की बात छै। तोरा कुछो कहलकौ से? हमरा तऽ बहुत बात जे भेलै से भेबे करलै गो, लेकिन हम नहि बुझने रहियै जे एना एना बात छै। हाँ। हम कहलियै कोनो रिश्ता से एतै एल हेतै ने, कोनो काम धंधा करै छै रहै छै। हम ई बात से बुझैत बुझैत कुछ बुझलियै जे सही में ई एहि अंगना के कोनो रिश्तेदार नहि छी, कोनो अंगना के आदमी नहि छी। आब के छियै से हमरा थोड़ो का बुझबी बुझा देबी तब ने हम बुझबै आइ। अरे ई गाम गाम समाज के विनष्ट भेलै ने, एकरा रामचंद्रा के एकरा की करल जाय? छोड़ा जे बजै छै जनरेटरा से ठीक बजै छै। देखी गुबा हम आइ खेत देखल बजै छी बात सब ले तऽ। ले चुप। ए चुप ले भए गेलै। हल्ला नहि ओ कर। बात बुझलियै। आब डिसीजन हमरा आर करि रहल छै अपना। आब तू कहै छी किछु जे गलत पैसा बात गाड़ी छै, की ओ करल बात जाय आब? ठीक सही छै। समाज में छियै हमहूँ। ओ आदमी के छियै नहि तू बुझने छी, नहि जनरेटर के था छै के छियै आदमी, नहि ककरो अपना आरके गामके ककरो था छै। ओकरा एहिठिन रहै छै ने, रामचंद्रके बोला के ला, ओकरासँ पूछै छियै के छियै व्यक्ति, ओ की कहै छै, ओकरोसँ एक बेर बुझै छियै, ताहिके बाद ने ओकरा बियाह करेबै, ओकरा बेटासँ की करेबै, हाँ। की बलेबै एतऽसँ की करबै, ओ काम करबै अपना आरके ने। पहिने रामचंद्रके बोला ने, ओकरासँ बुझै छियै। बस भैया भैया ई बात सब कहलकै भी तऽ ठीक। रे गाममे वएह टा रहतै वीर ओकरा जे तू बोल अथी कए के लाग जो बैठ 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 ले तू बैठ गो बैठ बैठ नहीं एहन एहन कोनो आदमी भेलै रे हां बैठ ना ले बैठ। पठबै छियै बैठ। बैठ ना शांत रह ना ले चुप ले तो आब जोगो जो बोला के ले आया हां गो जो जो ओकरा बोला के अंतर हम जल्दी से ना गड़बड़ बोले देने ना जो। यहाँ बोल अतै न बोला हाँ। अच्छा ले हम बोले ना बोले ना यहाँ तुरंत या त रौदो तते छै ना रामचंद्र काका गो रामचंद्र काका छै अंगना में की नहीं छै की छै रे एगो एने या तक दा एगो हाँ की बात लोग से जमा छै त बड़का छै तरमे कथी लए बोलेलको हमरा लग कथी लए जमा छै लोग से अब से तोहे जे पैसा 500 बैठी छै कहलकै जो बोला के यान ए हम ककर की केलियै हमरा पंचायती बैठेना छै से त जबी बैठे तब न बुझबी पागल छै छोड़ा आब छौड़ी ककरो बकरी के टांग तांग तोड़लकै की केलकै नहि केलकै से चल की चल भेलै कनियो कह न भेलै की से अहाँ हम नहीं कह सकबो अरे तोरी के नहि कहबी नहि तऽ बुझबै केना कनियो अते कहल के 500 जो जो रामचंद्र के बोला के ये ठिन न या 10 आदमी में की केना छै रामचंद्र डकैती केना छै जब डकैती करना छै कि चोरी करना छै त तोहे जानबी अरे तोरी के मना के बजै छी रे ओहिमे हमरा कोन मतलब बजै छी ओना के बजै छी ओना के ओहिना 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 सिखल छै अपने हैं नहीं जेबी कथी केना छै ककरो हम डकैती केना छै ना नहीं जेबै दिमाग खराब करै लए आबै छै रौद बाहर लोकके टेंशन ओना भी नहि होइ छै इएह लए तऽ हम जेना ककरो कुछो बिगाड़ न छै तहिना अनेरे पंचायती बैठ गेल आ जो फल्लाँके बोले न या कहलकै की जे जो जो 500 के कहिया हमरा लए बड़ काम छौ तऽ हमरा लए पठा दियौ जो तू मार भी हमरा आई तोर बनैया पहुंच गया तोर कैमरा के रियो तू हमरा मार भी की भेलै की भेलै की भेलै की भेलै की भेलै ले चुप चुप की भेलै अरे अरे चुप की भेलै भेलै की तोरा जब तोरा पठे तोर कैमरा के रियो अरे की भेलै काने चले शायद एकरा मारलकै की भेलै ले चुप चल ओकरा दे निमन के सुनल के देखी तो गए मार जगह मारल के ए मान रामचंद्र काका गो अरे कते मारलस देख मारलकौ कथी ले थोड़ा रे मारलकौ कथी ले की केलही मारलकौ कहलिए तोरा पंच बोलल के ओता पंचायती छियो वही गादी अंगना में दे के हमरा घर के ई रामचंद्र काका मरनार के अरे मारलकौ जब सबसँ बड़का वएह भए गेलै हैं पंच के जब बोलेलकै तऽ पंच ओहिठिना जेतै पंच की करतै की निर्णय हेतै तब ने बात छै ई तऽ पंच के मारलकै कि ई गौआ के उ तोरा मारलकै कि पंच के मारलकै हैं? अरे जो तऽ ओकरा ले जो फलनी गोड़ा ले जो चिन्नी गोड़ा ले ओकरा ले जो ओकरा सबके लागत बोला के हम जाइ छियै चल तऽ चल तऽ पंचायती देखा दे केना चल हाँ चल ओतऽ चल ने देखी की करै छै केना होइ छै चंद्रा नहि पंचायती छै ओते बलमा मारे वएह सब लोग छै गाम में ई पंच के सौंसे पंच के ई गारि पड़लकै मारलकै ना बेइज्जत केलकै ना ओकरा अखनिये ओकरा निकलना छै गाम से एकदम ठीक बात छै पंच के मारलकै ना पंचे के मारलकै अथी की छै ना ले चल तऽ। कोनो गप नहि भेलै तब ने मारलकै। ओकरा जे छै आइये ओकरा बिजली छोड़ा देबै चल दे दुकान नहि रे चल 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 चल